खाली वही कामे के प्रेशर छलियै। ऑफिस से आब 4 दिन के छुट्टी मिलल है, आब घरे जाइ छी, पूरा रिलैक्स भऽ के रहबै। दिमाग दुखाइ लगी है। दादी पापा कहिया है? पप्पा? हाँ। ये पोती, से बात तऽ हमरा नहि था हो कहिया एतै। कहाँ कहलको ये से कहिया एतै के? आगे पोती, से बात तू अपन मम्मी से पूछबे तऽ नहि होतौ? मम्मी से पूछले या? मम्मी, मम्मी ना के पापा से नहीं बात कर रही है। पप्पा से नहीं बात कर दे हो तोरा? ओ ने बात करे? हाँ, करे। हाँ। अपने बतिया ले। अपना बतिया ले हो, तोरा से बात नहीं कराबे हो। केहन है यो धिया पुता के बाप खातिर सुरता लागल रहे तऽ बात करा दे तऽ कथी होतै? चल तऽ बेटी, तोरा नहा दै छियौ आ कपड़ा चेंज कऽ देबौ। बड गुमार है। कैले नहा देबो, कैले कपड़ा चेंज कर देबो? बड बढ़िया है। कैले नहाना छलै। धिया पुता सब दिन नहीं नहाइ है। मोल कहाँ भेलै कपड़ा अखनी? लाइ में धऽ बालू दै में छी। खेलैत रही है, देह किच किच करै छै ने, नहा दै छियै। है कहाँ है दे किच किच? कहाँ गेली आइ खेलै ला? आइ हे अच्छा से जे बतियाबैत रही छै तऽ कैले ने हमर पति बात करा दै छै ओकर बाप से? ई बजबे नहि करैत रही है। आगे बाप से नहीं बात करैत रही छै? छी। केना कहे करै छी? आँय, कोन अपना तऽ मन भरबे ने करे बात करै छै आ धिया पुता के बात करै लए दै छ तू। बड़ बढ़िया है हमर पति, नहि करतै मोबाइल होतै कपड़ो जाइ छै ताले चेंज कऽ दे। कहै छियै बड़ नीक है। नहि भेलै एखनी मोबाइल तऽ उ की कहाँ फरक तरक पहना दे है। गर्मी लगैत रहे मारि कोन के हमर पति के। लेकिन आइयो बड गरम कऽ देले भगवान हो बाबा। जान है पोखरी में। माय, अहूँ केहन बात बजैत रहै छियै? कनिया बहुरिया भऽ के हम पोखरिमे नहि नहाइला? एकरे टा गर्मी लगे कहाँ दू, हमरा सबके नहि लगे। अहाँ तऽ ओकरा कते दुलारो कऽ देले छी से पढ़ू नहि जाय, हमर बात एको गो नहि मानी है। कथी बात नहि मानी है? कथी दिक्कत भऽ गेलै? कह ने, हमर बात मानी है ने, हम कराबै छी ने। माय देखियौ, अहूँ के गरम लग जाइ छै, नहा दिला के एकरो गरम लगैत होतै। सब दिन नहि निहेतै, नहि निहेतै सब दिन हमर पोती, सर्दी लागि जेतै। तऽ सब दिन नहाय है कहाँ दू। हम चाय बना के आनि दै छी तऽ। हाँ तऽ जा। आ पोती के कथी करऽ पड़तै, नहि करऽ पड़तै, हम अपने जानै छी। हाँ गे पोती, नहेबा? नहि नहेतै, काल्हि नहेतै, काल्हि नहा देबो, बुझले कि नहि? बोलू, केशमे तेल दऽ के आ नीमन से जे बान्हि दितियो ने तऽ होइतियो। ढील भऽ गेलै बुझाइ। पापा, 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 पापा। आरो तोरी के सृष्टि छी गाय। कैले नहि चिन्है छी से? हमर पति जुआन भऽ गेलै, चिन्है मे नहि अबैया। पापा, दुकान पर चलो किन। आ हमर बेटा दोकान पर के सामान खेतै? कथी लेबी गाय? कथी लेबा? चोको पान। ए चौको पान, अच्छा नहि कोनो बात। रुका, ई बैग हम धऽ दै छियै, तब दुनू बाप बेटी चलै छी दोकान पर, हेतै ने? अच्छा, तै खातिर बाप ने तोरा सुरता लगल छलो गाय, चॉकलेट बिस्कुट हमरा कीन के देत। या बेटा, या बैग उठा। ए रुक, हम दोकाने पर सब छै, एकरा कीन के कथू होते। जो जो। या। कीन दियो जो। चल। हमर पति तोरा याद करे छलो, या कहै छलै हमर पप्पा कहिया याद आइए तऽ धिया पुता के सुरता देखी चट्टे में चलि गेलै भाई के, बाप के देखलकै या तऽ कनिया ले ले बैग धर ले। आ, ले ले। छोरा एलै या हिनकर बेटी। हाँ, लऽ गेलै या पति के दोकान पर अथी चोको पानी किना। अथी नहि जाइ छी, नाश्ता बना दी तऽ खा लेतै। जा जा जा, बना देबै जा। आब हमर बेटा एलै तऽ 3-4 दिन रहबे करतै, घर दुआर आब निमन लगतै। छी अंकल हौ, तऽ कनी देर में बात करै छी, अभी फ्रेशो नहीं भेल या। या हमर बेटी तंग करऽ लगलै कि चला दोकान पर, ताहि दुआरे चलि एलियै। भेलौ कि आरो लेबही? नहीं। आ बाद में कीन देबौ। अच्छा चल चल, फाड़ि दियौ। केना यौ इंजीनियर साहब, कहिया एलियै? आ भौजी, अखन तऽ आबिते छियै। ए अभी तऽ एलियै, आजकल अयबो नहि करै छी, बढ़िआँ रहै छियै? काम के प्रेशर बढ़ रही, ताहि दुआरे नहीं छुट्टी मिली है, ताहि दुआरे नहीं आबि सकै छियै। काम के प्रेशर रहे कि दोसर की घरवाली के प्रेशर रहे, से हम सब थोड़े देखऽ जाइ छी अहाँके। दोसर घर वाली भौजी, ओए तऽ काम से तऽ छुट्टिए नहीं मिली आ हम दोसर घर वाली कतऽ रखबै यौ? हम तऽ सोचैत रहै छी कि महीना में 10 दिन हम घर ही रही, सब हमर पैरा तकैत रही हवा, आ अहाँ करै छी दोसर घरवाली के बात। दोसर घरवाली के टाइम दिअ सकबै आ हम राखि सकबै? केना नहि राख सकब? अहाँ इंजीनियर भेली, 1 लाख के महीना कमाइ छी, 50,000 एनी देबै, 50,000 ओनी देबै। है, अहाँ तऽ अगर जानी भक्ता खेलाय लगली। हम 1 लाख के महीना कमा छी तऽ 50,000 दोसरे के दऽ देबै, घर में नहीं देबै। तब एते मात्र मूडे खराब कऽ देली। कनी बढ़िया बात बात से नहीं होइत। बाहरा में छली ताहि दुआरे कहली कहूँ होतै। हाँ हाँ, अही के बहिन 4-5 सौ छी रखने, ओकरे 50,000 पुंग बितरी छियै। हमर बहिन केला जाइत। हाँ तऽ केला बजै छी एहन बात? चलू जाउ, जाइ छी हमहूँ, जाइ छी दोकान पर। बुझाइ भैया से नहीं झगड़ा कैल भेल तऽ हमरे से मुँहा ठीठी करऽ चलि एलियै। तब बहरा में काम करते करते हमरा की बुझाइ से हम बुझै छियै, आ मौगी सबके बुझाइल कि बहरा में येस मोच करिए नहीं। कथी कहला फाड़ि दियो? अच्छा लाबा फाड़ि दै छियै। चल दुनू बाप बेटी सवेरे सुति रहले, बर्तन भाड़ा मुइजे लेले छी, माये सुइते रहले, जाइ छी हमहूँ सुइते रहले। क्या बा? क्या बा? हम छियै। क्या हम? के छै? हमरा नहि चिन्है छियै अहाँ। हाय, हम तोरा का चिन्हू गए? तू के छै? ये हम छी अहाँके घर वाली। बोल तू के छै? झूठ बोली छै, बोल के छै? एकरा कथी भऽ गेल हो बाबू? हाय, के छै बोल ना। ये बौआ के देखियौ ना, अहाँ घरे छी, अहाँके कथी भऽ गेल हा? हाय, हम घरे केना छी? हम काम पर छी, हम घरे चल आए। तू के छै? तू के छै बोल, कहि दै छौ अगारे बात हम। अहाँ हमरा नहि चिन्है छियै। नहीं, अभी न बोल, न तो आइ नहीं छोड़बो, हम कहि दै छियौ। ये हम अहाँके घर वाले छी, हमरा चिन्हबे नहि करै। के हमर घर वाली? नाम कहले के छै? हमर नाम पाखी है। पाखी? के पाखी? माये, ये my. My? माये। हाय, केकरा हल्ला करै छै तू? माये। My? My के बोला लेने छी। एहि के मतलब तू सबके मार के ले आइ छी नहीं गे? मार के? हाँ, तू के छै बोला? यौ, हम अहाँके घर वाली छी ने। कथी भऽ गेलै एकरा? क्या नहि गेलै? कथी भेल अहाँके? अहाँ अपने देखियौ ने, अहाँ घरे छियै। शायद सही में हम घरे छी। केना ने केना करै छलियै। अहाँ तऽ हमरा चिन्हबो नहि करै छलियै। हम अहाँके चिन्हबो नहि करै छलियै। कथी कह, हमरा तऽ डरो भऽ गेल छल। हम तऽ कहै छली कि हम काम में। आइयौ, अहूँ तऽ हुट राति रहै छियै। हाँ, कभी काल सपना में तो हम डरा जाइ छियै ने। काल्हि खुमा नहि माय के कहबै हम ई बात, आ धामी से अहाँके देखा देतै। अच्छा, कोनो बात, चुप रह। बाबू, कथी भऽ गेलै? डर लागि गेल छै। ये दीदी, ये दीदी, राति में जे हमर मर्दाबा करै छलैया, दोसरे रंग के करै छलैया। हमरा कहत कि तोरा हम चिन्हबो नहि करै छियौ, आ दुनू हाथ छलै पकड़ि लेले। आ हमरा तऽ डर से जीव हाथ छलै उड़ि गेल। आ कथी कहै छलै जे तू हमर मतारू सबके मारि के चलि अयले। कथी ने कथी बजै छलै, हमरा बड़ डर लगै छलै। आ कहै छलै से भूत छै तू। हमरा तऽ डर लगै छलै। आ ये दीदी, ई सपना के मतलब कथी भेलै? हे कन्या, सपना के मतलब कथी होता है? मतलब तऽ साफे है, तू नहीं बुझै छा से? हम तऽ नहि बुझलियै दीदी। हमर साउस कथी कहै छलैया? कथी से बोलू, राति बिराति भूत प्रेत वाला सपना देखी तऽ डरा गेल हमर बेटा। हे कन्या, कोनो भूत प्रेत वाला सपना नहीं देखल को ग। हमरा बुझाइ छो कि जे ला काम करे छो ना, ते ला कोनो मौगी रखने छो, आ ओकरा जोरे झगड़ा भेल छो ना, तब उ सपना में डरा छो, सपना में ओकरा उहे देखाई दै छो। मौगी? हाँ, एकटा बात कह त, तोरा कहलको ग ना कि बोल हमरा बोलू सब कोई के बोलू मार के आनले छै मतारो सबके? हाँ ये दीदी, ई बात तऽ बजलै या। तब बुझा भारी झगड़ा लागल छ, ताहि दुआरे डर से उ गाम पायल छो। से बात है दीदी? हाँ। आब हम बुझलियै, तभी से तऽ हम बुझबे नहि करै छलियै। आब जाइ छी हम मर्दाबा से हिसाब लेबै। हाँ, जा, ओकरा बढ़िया ध्यान अथी करी। कोनो ओकरा हम कुछो में कमी कैले छलियै से ओकरा दोसर मौगी देखैले या? नहीं तऽ कोनो दिन ना एनाहिते करते करते तोरा छोड़ि देतो, कहतो जो हम तोरा नहीं चिन्है छी। हाँ, इहो बात नहीं सच भऽ जाय छी मर्दाबा के। हम जा, देखब। हमरो भनसा को रखी है कि हमरो साउस बोलती ला, हम जाइ छी हैं। होती जाओ। हमर बेटा केना ओना केलकै या, केना डरा गेलै या? कनिया के देख कऽ डरा गेलै भूत। भूत भूत। अरे बेटा, साँचो में रात के डरा गेलिया। हाँ गया डरा गेली ग। कनिया कही हमर हाथ पकड़ लेलक आ कही तू एले की करै छ की करै छ कहि के केना चलि एले चिन्हबो नहि केले कहि के। एनाहिते भऽ जाइ एना कई बेजी भऽ गेलै। ए सुतल रहै छै तऽ अचानक भऽ जाइ हूँ ने। हाँ हमरा बुझाइ है ओहि बेटा। दिना तेरी इशार के एगो छड़ा के ससुरी चापि देने। ए बेटा अखनी तू रहबे हम धामी गुमी से तोरा देखा दै छी बुझले। तब धामी गुमी से नहीं देखबऽ पड़ती एकरा। कथी है? छौरी मौगी में फसल है तो झगड़ा कर के आइल है तो सपना देखी हब। दूरो भाई गई से नहीं गेलौ। समय गई हम कला सनकम। ए सनकवा के बेटी कथी सनकम है तो बजै छ कथी बात है? जे बात है से तो कहै छी। की बजै छ? अरे बेटा साचे छोरी मुगी के रखने छ बातचीत करै छ। है ई कथी बजी गई? छी हमरा था अब। अहाँ के केला था रहत अहाँ कहियो त जे वो ये काम करै छी अहाँ त ये उ कथी मौगी हब कि छौरी आब तू अहीं जानी थोड़ नै मौगी जोरे फसल छी त ओकरे जोरे झगड़ा होइल ओकरे जोरे झगड़ा भेल उहे कहियो सबके मार देब त ओकरे डर से अहाँ सपना देखी छी। आय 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 दिमाग की लाल के यहाँ के एहन दिमाग देलक? आय हमरा के दे दिमाग खटलेटवा वाली दीदी से कहै छलैया। ओइ सार बेटी के कहुआ ने झगड़ा लगवे लागी मिल लिया हमरे घर में मिल लिया। आई आई में झगड़ा लगवे के कोन बात है सही बात कहल के दीदी। देखी माई देखी कथी कह के एकरा ले नेस देलकै है कत कत है वो कत रहती ओकरा घरे है छे त मूर्ख चपाट झिए त तू से ने बुझबे अपना दिमाग से त कहियो ने काम लेबे ना यार रखले छी मौगी त रखले छी मार देबी हम एकरा हमरा। तू शांत रह तू शांत रह तू अस्थिर हो है वना कइले बजै छ छोरी मुगी वाला बात नहीं है ई भूत प्रेत वाला बात है धामी ए से भूत देखबै। प्रेत वाला बात धामी से केला देखबी अल्लाह वाला धामी से देखबै। आइ कत चल चल हमने हमने लग को कत चल आ अकेला ओकरा से झगड़ा कर जाबै झगड़ा किसी दम बत्ती लेके उदार देबी हम। अहाँ अकेला नहीं आबि छले छौरी मौगी रखले छी त ओया मोन लगे छले या का मोन लगित होय तोहर बाप हुए बैठल जब जे होय नहीं हम कथी के प्रेजेंट हो भाई त कत से ढोवा देतै आइ प्रेजेंट होया कहा दुना है कोई कुछो कह दे से तै बात लगे कइले उड़ैत रहै छ आइ कथी माय हम मुरी नहीं छियै हिनकर बेटा साची के मौगी जरे फसल है। चल गे एकरा चल ओके ओकरा चल ई हटलेटवा वाली कथी एकरा दिमाग में घुसा देलकै ई त उड़ले फिरे हमर बेटा नहीं लबरा लूचा है कहियो छोरी मुगी के चक्कर में नहीं पड़े है ताई केना हम विश्वास कर लेबै गेले न हुआ पूर्वासा कर दे तब अपने था लगती। ए जल्दी आनो चाय नहीं बनल अभी तक। लकबै छी नै खुला त चिल्लाइ छी चिल्लाइ छी सार बेटी कत धीमर कोरी है भाई कता है अतः ही छा बैठल। हां भाई है तो अपना बहू के समझेबा कि नहीं कि ओन है त आइ लगत भाई टोला है कथी भेल से समझैतै आय है दिमाग के नहीं अब हमरा बहू के कथी उल्टा सीधा सिखा देलिए। कथी कहै छलो बुआरा? देखो भैया सपना में डराइ छी आ ई कथी कह देल किया कि उ सपना में नहीं डराइ है मौगी छोरी जोरे फसल है नहीं दुआरे उ भैया डराइ हब। हिनकर भाई साची के छौरी मौगी में फसल है। ए तो बुझै छ कन्या आइ तक जे हमरा और जर भ के रहल है तो उ कहियो नहीं लबरा लोचा रहल है आई बाहर है त भ गेलै कथी। हम से नहीं कहली कि यहाँ रखने छी हम कहलिए कि हमरा बुझाइए रखने छो झगड़ा भेल छ त डराइ छो से कहली माफी। ए बुझनी खानदान के तो बुझनी छ ना बेसी तो बुझै छी ज्ञानी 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 बने है कथी रखने नहीं होते त ए तो बेसी बुझै छी रखने देबो अभी त चाहिए थपर त मुंह घुमा देबो एक कदम से एक कदम तो बेसी बुझे अगर जाने लपेसा लगे ने पीत रह है लपेसा है कन्या पागल भ गेल पागल छ तो एकरे अकरे मुरुख चपाट के बात पर तो उड़ल फिरे छ आ ओकर काम है असने है झगड़ा लगबो के तेना अपना गट पर हौ छी तेना तो बज ने हमरा लग बुझै छी कि ना नहीं तो चाहिए थपर में हम सोच क देबो से बात बुझो आ दीदी के मतलब सब तो झगड़ा लगबी सदगुर झगड़ा लगे ने फिरे जतने बुझ रहते ततने काम करते ना। ए कन्या एकर काम एतबे है बुझला कि ने केहन भ गेलिए दीदी भा ल जोनी लगी हब दोसर के घर में आग लगा बेसी बढ़िया थुथने फाड़ देबो हम जो एलम सब। भैया कनी शांत ए हम कत छी मौगी रखने कोई छी मौगी रखने आब हमरा क ये दीदी कहलक तै पर हम विश्वास क लेलिया आ रात में त हमरा चिन्हबो नहीं करै छ त तू डूब जेबी नहीं नहीं। ए कन्या अनु सुन हम कथि कहै छ ओकर बात पर विश्वास नहीं करे बुझला कि ने होते भैया अब हम नहीं करबै इनका बात पर विश्वास। आप दिमाग है सबके अपने करने पे कथि मुंह करे देखबी तो ये ओकरा हम कथि घर से पकड़ के गेला ने उ हमरा कहल त ओकरा तो आग लगे आग लगे तो मारा ना लोक जाहि केकरो से सलाह लिए तऽ नीमन बुद्धि दिए आ ई खराबे खराब बुद्धि बुद्धि दे दे। हम ए भाई कह जाइ छै आदमी सब वाला कोनो बात है नहीं कथी करे रे तारा भाई अहाँ केले ये- हेतै? अहाँ तऽ बात हमरे से अथी कैलियै हम कहाँ कुछो कहलियै अहाँके है कनिया अगरा लोग कोनो बातो नहीं बाजियो बुझलो कि न? नहीं बाजबी भैया आब हम हम चलू घरे ओकरा बात पर चलबो तऽ दिने में घर में आगि लागि जेतौ बुझलो कि न हम तऽ चलबे नहीं करै छियै कहलखिए माय से धामी से देखा देबी जाइ छी हम सब हाँ घरे। से भल देखा दहो न जा समझा दो कनी बढ़िया से समझा दे अपना बहू के समझाओ हे कथी अपना बहू के समझेतै सार ये ने एक लेस्पी बुद्धि जे रहलो तो भूला करो नहीं करो हम दोसर मौगी कऽ लेब से बात तो याद राखिए दोसर दिन अकेला कऽ लेब खुद कऽ लूगा जाओ गे नहीं कहे कह लियो तो आँख के लोर ये नहीं लगा के पोछबे तो नहीं किया के नहीं लगौनी है